नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो। सबसँ पहिले मुख्य समाचार। देश में तेजी से पैर पसारि रहल अछि कोरोना महामारी। संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 2069, 53 के मौत, 156 भेला ठीक। पिछला 24 घंटा में 235 गोट नव रोगी। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम सब राज्यक मुख्यमंत्री संग बात कयलनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। सब धर्मक प्रमुख सँ कोरोना सँ लड़बा में कयलनि संग देबाक आह्वान। शुक्र दिन भोरे 9 बजे देश के करता संबोधित। बिहार से तबलीगी जमात में शामिल 85 गोट व्यक्ति में से 65 लोग के एटीएस केलक चिन्हित, 10 के मोबाइल स्विच ऑफ, 57 विदेशी नागरिक के तलाश जारी। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमारक ऐलान, राज्य में कोरोना से पीड़ित सब रोगीक इलाजक खर्चा उठाओत राज्य सरकार, बनाओल गेल कोरोना उन्मूलन कोष। बिहारक फारबिसगंज के नरपतगंज के क्वारंटाइन सेंटर से 27 मजदूर फरार, पुलिस प्रशासन में मचल हड़कंप, चलि रहल अछि तलाशी अभियान। बिहार में नहीं अछि खाद्य सामग्री के कमी, कालाबाजारी पर सरकार के नजर, सरकारक दावा शिकायत पर कयल जा रहल अछि उचित कार्रवाई। बिहार में कोरोना रोगीक संख्या बढ़िकऽ भेल 28, 3 गोट रोगी बीमारी से जीत कयलनि घर वापसी। दिल्ली पुलिसक पैघ कार्रवाई, लॉकडाउन में प्रवासी मजदूर लोकनि के लऽ जेबाक आरोप में डीटीसी बसक ड्राइवर कंडक्टर समेत 44 पर प्राथमिकी दर्ज। और दरभंगाक डीएमसीएच अस्पताल में शुरू भेल कोरोना के जांच, मिथिला क्षेत्रक रोगीक लेल कयल गेल व्यवस्था। विस्तृत समाचार के संग हम ललित नारायण झा। देश में कोरोना महामारी तेजी से अपन पैर पसारि रहल अछि। पिछला 4 दिन में कोरोना संक्रमित रोगीक संख्या में दुगुणाक उछाल देखल जा रहल अछि। एहि के पैघ श्रेय दिल्लीक निजामुद्दीन में भेल तबलीगी जमात मरकज के मानल जा रहल छैक। देश में कोरोना संक्रमित रोगी के संख्या 2000 के पार कऽ चुकल अछि। स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय भारत सरकार के आधिकारिक आंकड़ा के मानी तऽ देश में संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 2069 भऽ गेल, जखन कि 53 गोटे के मौत भऽ गेलनि। 156 गोटे पूर्ण रूपसँ ठीक भऽ अपन घर जा चुकल छथि, तऽ पछिला 24 घंटामे 235 नव रोगी भेटलासँ चिंता बढ़ल जा रहल अछि। 416 रोगीके संग महाराष्ट्र पहिल स्थान पर बनल अछि, तऽ केरलके पछाड़ि तमिलनाडु आब दोसर स्थान पर आबि गेल अछि। तमिलनाडुमे 309, केरलमे 286, राजधानीमे 293, उत्तर प्रदेशमे 113 आ बिहारमे 28 गोट संक्रमित रोगी बताओल गेल अछि। सबसँ अहम बात जे पछिला 24 घंटामे दिल्लीमे 141 गोट नव मामला सामने आयल, जाहिमे सँ 129 गोट मामला मरकजसँ जुड़ल अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशक समस्त मुख्यमंत्री के संग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यमे कोरोना महामारी से निपटबाक लेल बैसार कयलनि। बैसार में एहि बात पर विस्तार से चर्चा भेल जे कोना बेसी से बेसी लॉकडाउन के पालन हो आ स्वास्थ्यकर्मी सभक लेल कोना जरूरी वस्तु यथाशीघ्र उपलब्ध कराओल जाय। संगहि प्रधानमंत्री देशक सब धर्मक प्रमुख के नाम अपन संबोधन में हुनका लोकनि सँ कोरोना सँ निपटबा में सहयोगक मांग सेहो कयलनि। प्रधानमंत्री शुक्र दिन भोर 9 बजे एक बेर फेर सँ राष्ट्र के नाम अपन संबोधन रखताह। दिल्लीक निजामुद्दीन में भेल तबलीगी जमात कार्यक्रम में बिहार से शामिल भेल 85 गोट व्यक्ति में से बिहार एटीएस के टीम 65 गोट लोक के एखन धरि चिन्हित करबा में सफलता हासिल कयलनि अछि। एटीएस अधिकारी के मुताबिक राज्यक विभिन्न जिला सँ 65 गोट लोक के खोजि हुनका सबके क्वारंटाइन लेल भेज देल गेलनि। संगहि हुनका सबके ब्लड सैंपल ल जांच के लेल सेहो भेज देल गेल छैक। बाकी 20 गोटे में सँ 10 गोटे के मोबाइल स्विच ऑफ हेबाक कारणे हुनका लोकनि के ट्रेस करबा में कठिनाई आबि रहल अछि। बाकी लोकक तलाश कयल जा रहल अछि। बिहार एटीएस लेल सबसँ बेसी चुनौती ओहि 57 विदेशी नागरिक के खोजबाक अछि, जिनका सभक कोनो डाटा सरकार लग उपलब्ध नहि छैक। एहन में सरकार आ पुलिस अपन खुफिया तंत्र के एक्टिव कऽ देलक अछि। अब देखबाक बात ई जे एटीएस कतेक जल्दी हिनका सबके चिन्हित कऽ हुनका लोकनि के जांच करा पाओत। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रदेशक सब एमएलए एमएलसी सँ अपील कयलनि जे ओ अपना निधि सँ कोरोना उन्मूलन कोष में 50 लाख रुपया जमा कराबथि। मुख्यमंत्री कहलनि जे कोरोना उन्मूलन कोष बनाओल गेल अछि, एहि सँ राज्य में कोरोना सँ पीड़ित हरेक व्यक्ति के इलाजक खर्च राज्य सरकार वहन करत। कोरोना विश्वव्यापी संकट अछि, एहिसँ डरबाक जरूरत नहि, अपितु एहिसँ लड़बाक जरूरत छै। राज्य सरकार एकर इलाज के पूरा इंतजाम कऽ रहल अछि। जनतब हो जे बिहार मे प्रत्येक एमएलए और एमएलसी के साल मे 3 करोड़ टका अनुशंसा करबाक अधिकार छनि। एहि महामारी सँ लड़बाक लेल जरूरत पड़ला पर अन्न मद सँ सेहो राशि आवंटित कयल जा सकैत अछि। मुख्यमंत्री लोक सबसँ आग्रह करैत कहलनि जे लॉकडाउन के पूरा पालन हो और अनावश्यक घर सँ बाहर नहि निकली, कारण एहन मे सुरक्षा टा एकमात्र बचबाक उपाय बचि जाइत अछि। कोरोना महामारी के चलते देशव्यापी लॉकडाउन के कारण देश के विभिन्न महानगर से पलायन क अपन गांव धरि आयल प्रवासी मजदूर लोकनि के पंचायत क्वारंटाइन सेंटर में क्वारंटीन क राखल गेल अछि। एहन में लोक सबके स्थानीय प्रशासन के सहयोग करबाक चाही, नहि कि हुनका लोकनिक लेल परेशानी ठाढ़ करबाक चाही। ताज़ा मामला फारबिसगंज के नरपतगंज के फरही पंचायत के क्वारंटाइन सेंटर से आयल अछि। एतहि क्वारंटाइन सेंटर में राखल गेल 32 में से 27 गोट मजदूर फरार भ गेला। बताओल जा रहल अछि जे ई सब उत्तर प्रदेश के आगरा से अपन गांव आयल छथि। सूचना भेटते वीडियो, सीओ, डीएसपी सहित तमाम आला अधिकारी अपन दल बलक संग घटना स्थल पर पहुंच गेला आ स्थानीय जनप्रतिनिधि के सहयोग से फरार भेल 27 गोट मजदूर के तलाशी अभियान तेज कऽ देलनि अछि। एहन मे सवाल उठब स्वाभाविक छै जे जँ क्वारंटाइन सेंटर सँ फरार 27 गोट व्यक्ति मे सँ किनको मे कोरोनाक लक्षण हेतनि और ओ आम लोकक संपर्क मे एता तऽ एहि सँ महामारी के रोकबाक जे अभियान चलाओल जा रहल अछि ओ निश्चित रूप सँ असफल भऽ सकैत छैक। बिहार मे जारी लॉकडाउन के कारण खाद्य सामग्री के कोनो कमी नहि देखबाक आबि रहल अछि। एहन दावा बिहार सरकार के खाद्य उपभोक्ता संरक्षण विभाग के प्रधान सचिव पंकज पाल कयलनि। प्रधान सचिव कहलनि जे लॉकडाउन के स्थिति के देखैत पर्याप्त मात्रा मे खाद्य सामग्री स्टॉक कयल गेल अछि आ जँ कतहु सँ एहन तरहक शिकायत अबैत अछि तऽ ओहि पर तुरंत कार्रवाई कयल जा रहल अछि। एतबे नहि, राज्य के पीडीएस सिस्टम के सेहो मजबूत कयल गेल छैक। जल्दिए राज्य मे बास्केट सिस्टम सेहो शुरू कयल जायत। बता दी जे पिछला किछु दिन सँ राज्यक शिवहर, सीतामढ़ी, मोतिहारी, सुपौल, भागलपुर सँ कालाबाजारी के खबर बेर-बेर अबैत रहल अछि। एतय के दुकानदार सब मनमाना रेट पर सामान बेच रहल छथि, एहन स्थानीय लोकक कथन छनि। देश मे कोविड-19 यानी कोरोना के रोगीक संख्या लगातार बढ़ल जा रहल अछि। बिहार सँ खबरि अछि जे साँझ 7:30 बजे धरि 3टा नव रोगीक हेबाक पुष्टि सेहो भेल। नव पॉजिटिव रोगी में से 2टा गोपालगंज और 1टा सिवान के रहे वाला छथि। ओना बुध दिन सेहो बिहार में 3 गोट रोगी पॉजिटिव पायल गेल छलाह, जाहि कारण बिहार में अब कोरोना पॉजिटिव रोगी के संख्या बढ़िकऽ 28 भऽ गेल। बिहार स्वास्थ्य सोसाइटी के राज्य निगरानी अधिकारी डॉक्टर रागिनी मिश्र के मुताबिक बुध दिन बेगूसराय, नालंदा आ गया से आयल सैंपल पॉजिटिव पाओल गेल छल और हुनका लोकनिक ट्रेवल हिस्ट्री रहनि। बेगूसराय निवासी दुबई से नालंदा निवासी आबू धाबी और गया निवासी महिला सेहो दुबई से अपन घर आयल छलथि। एनएमसीएच के नोडल अधिकारी डॉक्टर ए के सिन्हा बतेलनि जे बुध दिन साँझ एनएमसीएच पटना के फुलवारी शरीफ निवासी राहुल आ पटना सिटी निवासी फैयाज के अस्पताल से छुट्टी दऽ देल गेलनि आ अगिला 14 दिन हिनका दुनू के होम क्वारंटाइन करबाक हिदायत देल गेल छनि। देश में 24 मार्च से देशव्यापी लॉकडाउन घोषित अछि। एहन में केंद्र आ राज्य सरकार सब अपील जारी करैत लोक सबके जे जतय छथि ओतय रहय के गुहारि लगातार करैत रहला। 27 मार्च धरि सब किछु ठीक-ठाक चलैत रहल, मुदा 28 आ 29 मार्च क जाहि तरहें देशक राजधानी दिल्ली के प्रवासी मजदूर लोकनि पलायन करय लगला ओ किनको सँ छुपल नहि अछि। एहन में राज्य सरकारक सब चेतावनी धैले रहि गेलै। दिल्ली यूपी बॉर्डर यानी दिल्लीक आनंद विहार आ गाजियाबाद कौशाम्बी में जाहि तरहक भीड़ देखना गेल, निश्चित रूपे ओ कोनो साजिश लागि रहल छल। जे कोनो प्रवासी मजदूर दिल्ली एनसीआर के विभिन्न कोण सँ आनंद विहार टर्मिनल पहुंचला। आब जखन गहन जांच पड़ताल कयल गेल अछि तऽ पता लागल जे एहन परिस्थिति बनबै में किछु अधिकारी लोकनिक हाथ छनि। एहन खुलासा बसक कंडक्टर आ ड्राइवर लोकनि कऽ रहल छथि जे ऊपर सँ आदेश छल जे एहि मजदूर सबके फ्री में दिल्लीक विभिन्न कोण सँ उठा आनंद विहार पहुंचा देल जाय। एहि लापरवाही के लेल दिल्ली पुलिस कार्रवाई करैत डीटीसी बसक ड्राइवर, कंडक्टर समेत 44 गोटे पर एफआईआर दर्ज केलक अछि, जाहि में किछु अधिकारी सेहो शामिल छथि। बिहार में कोरोना संक्रमित रोगीक संख्या बढ़ल जा रहल अछि। आब कोरोना पॉजिटिव रोगीक संख्या बढ़िकऽ 28 भऽ गेल। एहन में राज्य सरकार हर संभव उपाय कऽ रहल अछि। हालांकि मिथिला क्षेत्र के बेगूसराय के छोड़ि एखन धरि कतहु सँ कोरोना रोगीक सूचना नहि आबि रहल छै, तैयो एहतियातन राज्य सरकार राज्यक हरेक छोट पैघ अस्पताल मे इमरजेंसी सेवा शुरू कऽ रहल अछि। एहि के देखैत बृहस्पति दिन सँ दरभंगाक डीएमसीएच अस्पताल मे सेहो कोरोनाक जांच शुरू भऽ गेल अछि। अस्पतालक माइक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट मे एकर जांच कयल जायत। बता दी जे बिहार सरकार द्वारा जांच किट उपलब्ध करेलाक बाद एहि अस्पतालक 2टा डॉक्टर के प्रशिक्षण लेल लखनऊ भेजल गेल। तकरा बाद पिछला 2 दिन से किछु सैंपल के जांच क पुणे भेजल गेल। जखन दुनू जगह से रिपोर्ट मैच क गेल तकरा बाद विधिवत रूप से कोरोनाक जांच शुरू कयल गेल। जनतब हो जे एहिसँ पहिले राज्य के विभिन्न जिला से सैंपल एकत्रित क पट एनएमसीएच और आईजीआईएमएस भेजल जाइत छल। दरभंगा के शहरी विधायक संजय सरावगी सेहो अपन जांच करेबाक लेल पहुंचला। संगे ओ कहलनि जे हम काल्हि सेहो आबि जांच कोन तरहे चलि रहल अछि तकर निगरानी करब। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। देश में तेजी से पैर पसारि रहल अछि कोरोना महामारी। संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 2069, 53 के मौत, 156 भेला ठीक। पिछला 24 घंटा में 235 गोट नव रोगी। वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम में सब राज्यक मुख्यमंत्री संग बात कयलनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। सब धर्मक प्रमुख से कोरोना से लड़बा में कयलनि संग देबाक आह्वान। शुक्र दिन भोरे 9 बजे देश के करता संबोधित। बिहार से तबलीगी जमात में शामिल 85 गोट व्यक्ति में से 65 लोग के एटीएस केलक चिन्हित, 10 के मोबाइल स्विच ऑफ, 57 विदेशी नागरिक के तलाश जारी। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमारक ऐलान, राज्य में कोरोना से पीड़ित सब रोगीक इलाजक खर्चा उठाओत राज्य सरकार, बनाओल गेल कोरोना उन्मूलन कोष। बिहारक फारबिसगंज के नरपतगंज के क्वारंटाइन सेंटर से 27 मजदूर फरार, पुलिस प्रशासन में मचल हड़कंप, चल रहल अछि तलाशी अभियान। बिहार में नहीं अछि खाद्य सामग्री के कमी, कालाबाजारी पर सरकार के नजर, सरकारक दावा शिकायत पर कयल जा रहल अछि उचित कार्रवाई। बिहार में कोरोना रोगीक संख्या बढ़िकऽ भेल 28, 3 गोट रोगी बीमारी से जीत कयलनि घर वापसी। दिल्ली पुलिसक पैघ कार्रवाई, लॉकडाउन में प्रवासी मजदूर लोकनि के लऽ जेबाक आरोप में डीटीसी बसक ड्राइवर कंडक्टर समेत 44 पर प्राथमिकी दर्ज। और दरभंगाक डीएमसीएच अस्पताल में शुरू भेल कोरोना के जांच, मिथिला क्षेत्रक रोगीक लेल कयल गेल व्यवस्था। आजुक अंक में एतबे, नमस्कार।